कहाँ गेलै नागिन? कहाँ गेलै नागिन? नागिन कहाँ गेलै? कतऽ चलि गेलै नागिन? हे, हे, ई नागिन कहाँ गेलै? महाकाल! ये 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 बहुत मुश्किल से अपना बीन के धुन पर है नागिन के असली रूप में आनने छलहुँ, लेकिन अफसोस कि वो हाथ से निकल गेल नागिन। लेकिन है नागिन, तू नागिन छे तो हम उस सफेरा छी सफेरा। आय तोरा यह बीन के धुन पर नचेबो आ नचा के अपना पिटारा में बंद कऽ कऽ लऽ कऽ चलि जेबो। हाँ चला रमानी और बाबा गोस्वामी, ये नागिन ज्यादा दूर नहीं गेल हेतौ, यह आस पास के जंगल में हेतौ। आइ ओकरा निकाल के छोड़बै हम। महाकाल! हाँ हेलो, की कऽ रहल छी? करबै की, अहाँ लेल ब्रेड सेक रहल छी बटर लगा के। बुझियो, जब तक हम एबै एबै तब तक तऽ ठंडा जेतै। अरे कोनो बात नहीं, ठंडा जेतै तऽ फिर दोबारा गरम कऽ देबै। पहिले ई बताओ, अहाँ रहि कतऽ गेलियै यौ? की बताबू अहाँके, कंपनी जे छै से मीटिंग पर मीटिंग, मीटिंग पर मीटिंग रखै छै। बस अखन मीटिंगे से लौट रहल छी, लेकिन एगो बात छै, कंपनी से 2 दिन के छुट्टी लऽ लेलहुँ हन। तऽ 2 दिन के छुट्टी लेलकै हमर देवर जी। हाँ, 2 दिन के छुट्टी में ना हम अपन देवर के देखा सुनी करा देबै। लेकिन कखन तक अहाँ एबै यौ? 10 मिनट में पहुंच जाब, 10 मिनट में। तऽ ठीक छै, 10 मिनट से ज्यादा नहीं लगे के चाही, जल्दी आओ। राखू, राखू फोन। आ तोरी में। अगर एहि माहे जेबै तऽ देर लगतै, इएह माहे निकलै छै सब। देश मेरा रंगीला। ए, आ तोरी। हे भाई, अरे के छी अहाँ? हैं? एना दौड़ल जाइ छै, गाड़ी के आगू में आबि कऽ गिर गेलहुँ हन। हैं? अरे एना में तऽ अहाँ मारले जायब। ओ my God, ई के महिला छै? गुब्दी मारि कऽ देखक तऽ आगू में आबि गेलै हन आ पड़ल छै। अखने जे छै ब्रेक नहि छै, तू तऽ चलि जैतहुँ ऊपर वाला के पास में सीधा। देखक ए, अरे सुनै नहि छी, मरऽ के लेल अखन तऽ जाउ ने बस में ट्रेन में कतौ कटि कऽ मरब ग। बुझक हौ, ई कोना लगलै? अखन कहाँ किछो कहलियै हन? ये अहीं के ने भल लए कहलहुँ हन, एना जे कतौ दौड़ जाइ छियै, कोनो गाड़ी घोड़ा एतै तऽ एनामे तऽ चापा से पड़ि जायब। आँय? की करूँ साहेब, हमरा मरे जाना ठीक छै। आइ 4 दिन ने हमरा बियाह के भेल और हमर घरवाला एगो सेठ के हाथे बेचे ले चलि गेल। आँय? कोना कोना कऽ हम भागि कऽ अयलहुँ, नहीं तऽ नहीं जानि आइ हमरा साथ की हैत रहे नहीं हैत रहे। बुझक बुझक, अहाँके घरवाला पागल है की? आँय? औरत कहीं खरीद बिक्री भेलै हन? आँय? ओकरा दिमाग तिमाग नहीं कि कहनाहर नहीं है। बुझक, 4 दिन बेचारी के बियाह भेला भेलै हन आ घरवाला केहन एहन पागल छलै हन कि एकरा बेच रहल छलै दोसर जगह। एहन एहन इंसान पर तऽ कार्रवाई हेबाक चाही, ओकरा पुलिस में रिपोर्ट करा कऽ अंदर करबा देबाक चाही। कतऽ अइ अहाँके घरवाला? साहेब, हुनका बहुत जगह पहुँच छै, हर जगह। अरे कतबो पहुँच रहै, एहन गलत काज करतै? आँय, अपने औरत के जेतै बेचै लए? केहन केहन। अरे तऽ फेर अहाँ जाकऽ घर पर में जाउ ने, घर पर में और कोई नहीं है, ओकरा सबके कहियो ने ओहि आदमी के जे छै से ओकरा ऊपर में पंचायती बैसबाउ अहाँ। नहीं साहेब, हम दोबारा वापस नहि जा सकै छी। आब इएह एकेटा हम कहि देलहुँ जे जाकऽ हम कतहु ट्रेनमे कटि जायब या नदी नालामे धँसि कऽ मरि जायब, अपन आत्महत्या करि लेब, लेकिन दोबारा आब हम नहि जायब सर जी। बुझक दोबारा नहि जेतै तऽ कतऽ जेतै? जंगलमे कतऽ बौएबै यै? आँय, एहि जंगलमे तऽ कोइ एबो नहि। हम तऽ शॉर्टकट दुआरे एहि जंगलमे एलहुँ, नहि तऽ हम तऽ केहन सुन्दर हाईवे पर जाइ छलहुँ हन। हम कहलहुँ ओम्हर माहे 10 किलोमीटर ज्यादा पड़तै आ इम्हरसँ सीधा 10 किलोमीटर कम भऽ जेतै, ताहि दुआरे शॉर्टकटमे एलहुँ। ई तऽ बजरंग बलीके कृपा जे शॉर्टकटमे बचा देलखिन, नहि तऽ आइ लॉन्ग कटमे चलि जैतहुँ। साहेब। बुझऽ तऽ सीधा आबि कऽ आगूमे कूदि गेलै, कनिको साहेब। दिमाग नहि है। आब तऽ हमर ई दुइए टा बात छै, या कि मरनाइए छै या कि ओहन कोनो आदमी भेटे जेकि हमरा सुरक्षा स्थान दे और रहैके जे छै से थोड़ा। बुझक बुझक जी, एकरा अके। सुरक्षा स्थान दे, ई कोन बात भेलै? चलू पुलिस स्टेशन, अहाँके ओतहि रखबा दै छी, पुलिस स्टेशनमे रहब। हे भगवान। नहि साहेब। बुझक अनजान व्यक्तिके हम कतहु उठा कऽ लऽ जइयै? ई औरतके नहि जानै नहि पहचानै छियै, घर लऽ कऽ जेबै, की कहतै ओतुका लोक? गाँवके लोकसभ कहतै कि जे ई की करी एकरा? कोई अपन सर कुटुम्ब नहीं है वहाँ पर में चलि जाओ ने। नहीं साहब, हमरा लेल जब हमर पतिए एहन भऽ गेलखिन तऽ हमरा लेल आब केओ नहि अछि। की करिए आब? अच्छा कोनो बात नहि, चलू 2-4 दिन हमरे ओतऽ रहि लेब, कोनो बात नहि, जेहे खेबै उएह अहाँके खुआएब। बुझक हो भाई, ई कहाँसँ आबि जाइली एते जंगल झाड़मे ई औरत? आहा हा, ये दुल्हिन, ये बैसू ये। गुरुजी, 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 अपना सब खोज रहल छै नागिन के, से देखियौ ककरा संगे जा रहल छै। कहलहुँ कि कनि पकड़ि कऽ बैसब, रास्ता बहुत खराब छै, बुझलियै? आ ई नहि हुए कि जे आगे जाकऽ कोनो गड्ढा अबै आ ओहिमे अहाँ फेका जायब आ बादमे कहब घरवला ई केलक, अहूँ ओ केलहुँ, ई एना केलक। हम नहि सुनऽ चाहै छी अहाँके तना बना। अनार्थ, घोर अनार्थ, घोर अनार्थ! ई इच्छाधारी नागिन आइ तक तऽ ई असगरे भटकै छलै, आब जाके एक मनुष्य खोजि लेलकै। आइ मनुष्य खोजि लेलकै, आब ये मनुष्य के घर में जाके बसेरा लेती, आइ मनुष्य के अपन जीवन साथी बनेतै, एकरा अपना दुनिया में लऽ जेतै। अनार्थ, अनार्थ! चेला। हाँ गुरुजी। ई अनर्थ होय से बचबे पड़तै, एहि मनुष्य के बचबे पड़तै। हाँ! आखिर ई नागिन अपन मकसद में कामयाब भइए गेल, भइए गेल। महादेव, तू बेर बेर एहि नागिन के रक्षा कर रहल छा, हमरा से बचा रहल छा तू। हे हे महादेव, महादेव, ई नागिन जकरा घर में पनाह लऽ लेतै ओकरा घर के विनाश कऽ देतै, विनाश कऽ देतै। ओहि विनाश से तू बचा ले, एहि दुनिया के विनाश ओहि से बचा ले महादेव। हे चेला। हाँ गुरुजी। जय मनुष्य के घर में ई गेलो हन खोता बनबै ले, चल खोता के उजाड़ि दै छी। चलू चल जी। ये बौआ, कहलहुँ पहिले नाश्ता करू, तकर बाद बात विचार होतै। लिअ। कहलिए भाभी, हिनका दुआरे नहि आनलहुँ हँ नाश्ता। के छथिन? हिनका तऽ पूछै छियै। हाँ। भौजी, हिनकर कहानी जे सुनबै तऽ अहाँके बड़ा आश्चर्य लागत। बेचारी दुख के मारल छै। हम रास्तामे आबै छलियै हन, ई तऽ शुक्र करियौ जे हम ब्रेक मारलियै, नहि तऽ ई तऽ गाड़ीके नीचा आबि गेल छलै हन। केताय? अरे नहि। केताय? अरे नहि नहि, एकर शादी भेलै हन हाँ? और दूल्हा एकरा बेचै लए गेल छलै हन के आ माय ओतऽसँ ई की। भागि कऽ एलै हन आ ई कहलकै जे हम कतहु जाकऽ मरि कटि जायब, हम कतऽ जाउ नहि जाउ। तब जाकऽ हम एकरा अपना घर लऽ एलियै हन। कहलियै कि चलू अपने घरमे रहतै 2-4 दिन, ओहिके बाद जाकऽ एकर कोनो ने कोनो रास्ता निकालल जेतै। ताहि दुआरे भौजी अनलियै हन। बौआ यौ, नीक कैलो जे ली एलियै। आइयो एहन घर वाला रहे के चाही जे बेचारी के बेचे लाल जाइ छलै। आँय, ऐसन घर वाला के तऽ पुलिस थाना में जाके आ गिरफ्तार करवा देत रह, हथकड़ी लगवा देत रह, बढ़िया से चुरवा देते रह। भौजी, बज्जर खसे। एहि दुनिया में अलग अलग तरह के लोग होइ छै, जालिमो लोग के कमी नहि छै। जेनाहिते उंगली 5 गो होइ छै तेनाहिते 5 तरह के लोगो होइ छै। कहलहुँ कि एकरो भी नाश्ता पानी दियौ, कोनो तरह के दिक्कत नहि हेबाक चाही। नाश्ता पानी हम करा दै छी, पहिले अहाँ नाश्ता पानी कऽ लिअ, तकर बाद हम। जाउ, एकरा भोजन करबाउ। कहलहुँ सुनू ने ये कनिया, एकरा अपने घर समझू, बुझलियै? हम अहाँके अपने भेलहुँ, हमरा अहाँ बहिन कहि सकै छी। देखलियै हमर देर सब बात कहलक अहाँके बारेमे, सुनिके हमरा बड़ा दुख भेल। आइए अहीं छलियै जे ओहन घरवलाके छोड़ि देलियै। हम सब रहितियै रह तऽ मूड़ी पकड़िके आ चूल्हीमे जोड़ि देतियै रह। आँय आइए से अहाँके एते दुख देलक तऽ ओकरा लेल अहाँ आवाज उठेबै ने? आँय कोनो चीजके टेंशन नहि करू, जते दिन अहाँके अरे रहऽ के भौजी यऽ, बातचीत ओते तऽ दिन हेबे रहू। करतै। अहाँ घर लऽ जइयौ, हिनका कपड़ा सब चेंज करवाओ। अच्छा, ठीक आ छै। हिनका भोजन पानी करवाओ। ई पकड़ू आप। जा कहाँ खेलियै बौआ यौ? कहलियै की जे भऽ गेलै। आइयो। कहलहुँ भौजी, हिनका जब तक नाश्ता पानी करबै तब तक हम आबि जेबै, गाँव कनि जाइके छलै। कतऽ जाइ छियै यौ? कहलियै 2 दिन के छुट्टी लऽ के एलियै, यहाँ 2 दिन के छुट्टी लऽ के एलियै, घर पर एको रति अहाँके जी टिकबे नहि करैया। एहन बात नहि छै, ओ तऽ हम जे काम करै छियै ओतऽसँ हमरा छुट्टी मिलै है ने। साइडसँ इंश्योरेंस कंपनीमे भी हम ज्वाइन केलियै हन। ओ तऽ चाहै छियै दू चारि गो के इम्हरे सबमे इंश्योरेंस कऽ दियै। देखियौ आइ काल्हि जे छै से सबके बिजी रहबाक चाही, कियाकि खर्चा कते बढ़ि गेलै हन आओर एहि महंगाईके युगमे अगर ज्यादासँ ज्यादा काज नहि करबै तऽ फेर अहाँके खर्चा नहि ऊपर भऽ पायत। ताहि दुआरे कहलियै कि जाइ छियै गाँव तरफ आओर दू चारि गोके इंश्योरेंस कऽ कऽ अबै छियै। सुनू, कोनो तरहके एतऽ दिक्कत नहि हैत अहाँके। हमर भाभी बड़ा दिलदार छै, बेचारी कोनो तरहके दिक्कत नहि देत। ई तऽ बुझियौ हिनकर बहिने नहि छै, नहि तऽ आइ तक तऽ हम कुमार थोड़े रहितहुँ। एकरे बहिनसँ हम तऽ सोचने छलियै कि अहाँके एहे लगन में बियाह शादी कऽ दू। हाँ कोनो बात नहि, भऽ जेतै। अच्छा अबै छी हम। कहलहुँ चलू कपड़ा उपड़ा बदलि लिअ आ खाना पीना खा लू, चलू। हाली हाली घास काट लै छै। माल जाल के जब हरियरी नहि देबै खाय ला तऽ खैबे नहि करैत रहै छै। खाली दू एतना के चोकर छीट दै छै खाली, ओहिसँ कहीं पेट भरतै? ओहिके चलते कनि हाली हाली घास काटि कऽ आ ई एक छीटा धऽ दै छियै। के माय के माय, ई सब के है आ इन्नी किया जाय है? है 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 जदा जदा ई सब कत्ता छुट कर है, इन्नी किया जा रहल छै? अहाँ सब के छी? अहाँ सब है के माय गई, कोन खेला तमाशा करै छी? हमको साथ गुरु साथ मुंह लगा रहा है, आपको जला के राख कर सकता है। दीप के जलाने में टेमे नहीं लगता है। आप कितना देर टिकिएगा? हाय गई माय गे माय, चोर चुहार के कमी है? आ फटाक से नीचे घुसल जाय छै। इन्नी अगना घर है आ इन्नी अहाँ कतऽ जाय छै? आँय? कोनो सामान चोरी हो जेतै तऽ देबै। ई कथी बजबै छै? आँय? हम फेकिए देबै अभी उठा के। हमको गुरु भैया चोर है, बीए फाइनल है। हाँ, चला बोलते बोलते तुम लिमिट पार कर देते हो। क्या काम से आए हो? अपना काम में लगे रहो। सही है कहै गुरुजी। है इन्नी कतऽ जाइ छियै तऽ इन्नी सर सामान रखल है, कुछ चोरा के जे लेकर चलि जेबै तऽ अहाँके हम जब देखै ला आँय, घुसल जे जाइ छी जेना छै मेन रोड है, रास्ता पर नहि मिलैया आ गाम में हे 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 कऽ के जे घुमैत रहै छियै से डर भर नहि होइया अहाँके? आँय? मूर्ख औरत, तुम हमको जानता नहीं है कि हम कौन है। हम एक सफेरा है, अघोरी है, अघोरी। त्रिकाल का भक्त हूँ। अरे सामने देखने के लिए दो आंख है और तीसरा आंख पाछे है। हम देख रहे हैं तीसरा आंख से कि तुम्हारा भविष्य में क्या होने वाला है। तुम्हारे ऊपर काल मंडरा रहा है, काल। बाबा हमरा माफ कर दिया, हमरा से गलती हो गेलै। हम नहीं जानले कि अहाँ एते पहुँचल बाबा छियै। मगर एगो बात बाबा, अहाँ जब एते पहुँचल बाबा छियै तऽ एहि समय किया बौआ रहल छी गली कुची में? आँ एतऽ किया एलियै? हाँ! हम इधर इसलिए आए हैं कि इस इलाका में एक इच्छाधारी नागिन आया है, उसी नागिन के खोज रहा हूँ मैं। इच्छाधारी नागिन? मैं गे बा, ओ कहाँ है बाबा, कहाँ है? हमरा तो डर लगे। ओ अरे वो इच्छाधारी नागिन हाँ। हमारे सामने आता है, आंख में धूला झुक के वो भाग जाता है, बाबा हमारे चंगुल से बच जाता है। बाबा हे तो एगो लेकिन बात- आज एगो उसको बात- छोड़ूंगा नहीं। बाबा हमार हाथ देखिए ना, ओ इच्छाधारी हमरा आगे पीछे तो नहीं है, हमरा हाथ देख दिया हाथ! बाबा। तुमको हम हाथ देखने के लिए नहीं आए हैं, हाथ देखने के लिए नहीं आए हैं। हम इच्छाधारी के नागिन के तलाश में आए हैं। उस नागिन को हम खोज रहे हैं। आज उस नागिन को खोज के रहेंगे। चला। हाँ गुरुजी। चलो चलो आगे देखते हैं। चला। हाँ गुरुजी। यहाँ पे तो दूर दूर तक सिर्फ मनुष्य के दुर्गंध आ रहा है, नागिन का सुगंध नहीं आ रहा है, सुगंध नहीं आ रहा है। चलो आगे देखते हैं। माय के my, ई बाबा सब कुछ ले इच्छाधारी नागिन के बारे में कहीं जे हमरा घर में घुस जाए, हमरा काट ले तब तो मर जा। चला। हाँ गुरुजी। मिल गलो, मिल गलो नागिन, मिल गए नागिन। शंभो। चला, आई अंदर से आबि रहल छौ ओहि नागिन के दुर्गंध। चल चल ओहि नागिन के पकड़ल जाए। के था ई के अंगना में घुस गेलै हँ अपना मोन से। हाय हाय, खेल तमाशा देखाबे के त रोड पर जाके मदारी के खेल देखैयो ग। अंगना घर में आके मदारी वाला खेल देखा रहल है। निकलू घर अंगना से, हमरा निकलू। ए! खेल दिखाने के लिए यहाँ पे नहीं आए हैं हम इच्छाधारी नागिन के तलाश में आए हैं। नागिन? गे my, गे my, कहाँ है नागिन? आय। ए मूर्ख औरत, तू जे इच्छाधारी नागिन के अपना घर में पनाह देने छे, तोरा के विनाश लिखा छौ, विनाश। गद्दा काल गद्दा मटरा रहल छौ तोरा आर के। हमरे घर में विनाश लिखल है। गद्दैया गद्दैया, ई कतौ नागिन यो, कतौ नागिन हम नहीं देखलिए नागिन के। ए, तू हमरे सिखा रहल छे? आय, अपना घर में नागिन के रखने छे? आय, आ तब तोरा से पूछे छे तो तू हमरा से पूछे छे कतौ छे? हमरा घर में नागिन है, हमरा घर में नागिन है बाबा, हमरा नहीं पता है नागिन कहाँ नुकाल है। अहाँ निकाल दियो नागिन के, निकाल दियो ना तो हमरा घर में विनाश भ तोरा जायत। नहीं पता छौ ना? नहीं। आब देखी, आब बीन के धुन पर केना नागिन आबै छौ बाहर। निकालू निकालू नागिन के बाहर निकालू। शंभो। बंद बंद कर सब, बंद कर, बंद कर एकरा। भौजी, ई सब के छै, के छै और की ड्रामा भ रहल छै? तो हाय, केरा पूछ के तू एलह कतऽ? केरा पूछ के एलह? हाय, चलू उधर जल्दी, छोड़ा सबटा सबटा एतऽ से निकलो। कान बौआ बौआ, एना अपमान करियो, एना अपमान नहि अरे करियो। चुप रहू, अहाँ सबके नहि पता ई सब और भ्रमित छै। अनार। हैं? और ई सब पैसा ठके दुआरे एले हन एतऽ। ई सब चाल छै। बालक। अरे ई सब भ्रमित कऽ रहल छै, भ्रमित कऽ रहल ये। बौआ, हैं? अपना घर में बड़का काल मटा रहा। चुप रहू अहाँ। ई सब गांव घर में गेला, गांव घर के महिला सबके देखलक, गांव घर के लोग सबके भोला भाला देखलक, तऽ ई सब चालक ओकरा सबके भ्रम में फंसा कऽ और किछु पाइ ऐंठ ली। कमाई खटाई तऽ होइ नहि छै। ए बालक, विनाश के पहरा लिखल छौ तोरा। विनाश के विनाश पहरा के तऽ पहरा लिखल छौ। अरे विनाश के पहरा तऽ तोरा लिखल छौ। अगर 2 मिनट सब एतऽ नहि खाली केलक 2 मिनट के अंदर में, तऽ पुलिस के बजा कऽ दुनू के अंदर करा देबो। ए! हमरा की तू अंदर करेबे? नहीं, एक बात कान खोल के सुन ले तू। तू ओहि अघोरी के आ तांत्रिक के तू अपमान के ले हाँ एहि के भोगना तोरा भोगे पड़तो। अरे तोरा एहन एहन कते तांत्रिक आ घोड़ी एतऽ अबै छै आ जाइ छै। चल पीछा। ए बच्चा, जे औरत के तू साधारण औरत समझ के अपना घर में रखने छे, उ साधारण औरत नहीं, उ एक इच्छाधारी नागिन छौ, नागिन। भौजी भौजी, इच्छाधारी नागिन छै, इच्छाधारी नागिन। अगर ओ इच्छाधारी नागिन रहते ने तऽ एते देर तूहू नहि एतऽ रहितक। इच्छाधारी नागिन एहन होइ छै कि अपन रूप बदलि कऽ केहन केहन मनुष्यके भ्रमित कऽ दै छै आओर सब बर्बाद कऽ दै छै। हैं, एक अबला नारी, एक दुखियारी नारी के तू इच्छाधारी नागिन कहै छक? हाँ हाँ, ताकि भ्रम में हमरा फंसा कर पैसा अटकल लऽ जेबक। हैं, ई जाकऽ कोनो महिला के, मूर्ख महिला के जाकऽ सिखैहक, हमरा नहीं। हे, बहुत गलती कर रहल छा तू, बहुत गलती कर रहल छा। अपना मौत के अपना खुद के खुद घर में रखने छा। मौत के? हाँ। मौत के। बौआ। भाभी, अहाँ देखलियै इच्छाधारी नागिन के? कहाँ दिन बीन बजबै छै ने सपेरा, तऽ नागिन अबै छै एना कऽ कऽ डांस करैत। अहाँ देखलियै नागिन हाँ के? यो बौआ, जखन ई बाबा बीन बदल के तखन नागिन नाचते हुए आले। आ पहिले तो साड़ी पहिरले छले, देखलियै कोन कपड़ा पहिरले छले। बाबा सही बात बोल असली रूप में एलै? हाँ। असल रूप में? हाँ। लेकिन हम कहाँ साला देख रहल छियै? अरे हमहूँ तऽ एतऽ एलियै हन ने, ऐं, हमरा कहाँ कतौ नागिन देखा रहलै हन? हे बालक, तोरा केना उ देखेतौ? तोरा केना देखेतौ? उ तऽ अपना बस में कऽ लेने छौ, तोरा बस में कऽ लेने छौ। किया कि इच्छाधारी नागिन के नाग मरि चुकल छै आ उ तोरा चाहै छौ अपन जीवन साथी बना कऽ अपन दुनिया में लऽ जाय, से चाहै छौ। अरे तू जे देखै छी उ छै नहि, आ जे छै उ तोरा देखाइ नहि छौ। वाह, ई कोन किताब के कहानी याद कऽ कऽ अनलियै ने यौ बाबा? हैं, नागिन के हम बजा कऽ अनै छियै। बजा। आ गेलहुँ। बाहर आउ तऽ, बाहर आउ। देखियौ देखियौ ई बाबा के राजनीति। ई आबि कऽ बुझलकै जे घरमे मर्द पुरुष छै नहि, ई हमर भौजाई के कथी उल्टा पुल्टा पढ़ा देलकै। और अहाँ देखै छै नागिन छियै। बुझो अहाँ नागिन छियै? आँय, कतौसँ नागिन कोइ कहतै? वएह देखियौ ने, विपत सजै छै से हम एतऽ एलियै शरण लै, एतौ ई बाबा हमरा केना तबाह करि रहल। अरे ई बाबा के हवा निकालि देबै, कथी लए घबराइ छी? अहाँ आउ ने, नागिन छै एकरे हम नागिन नागिन डांस करेबै अखने। आउ इम्हर आउ। हूँ आ, बाबा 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 तिरका हैया, इएह नागिन छलै ने? नागिन छलै ने? कतऽ से ई नागिन लगै छै? कतऽ से नागिन लागै छै? ए बहुरुपिया। सबसँ पहिले बहुरुपिया तू बाहर रह। जतऽ औरत के देखै छी औरत के पास में घुसियाइ छी। ई बात जे कतऽ से नागिन लगै छै आ कतऽ आ कहाँ नागिन छै, पहिले ई बता। बजैयौ बीन, बीन बजैयौ। पहिले जे तू बीन बजेबही तोरा नागिन डांस कराबऽ लगबो। चल एतऽ से बाहर निकल। है, अपन बीन के धुन पर तोरा देखा देबो असली रूप। हम बीन के धुन बतैये। कहाँ गेलै डंटा? लाउ ने। हाय। बाहर निकल, बाहर निकल। है, ए बालक, तू आइ हमरा भगा रहल छ ना, एक दिन एक दिन हम ही काम देबो तोरा आ हमरे काज हेतो। सही बात कहि रहल छियौ। चल चल। तोरा नहीं पता छौ कि उ एक इच्छाधारी नागिन छै। आ जाहि दिन तू हमरा लग अबी ना, तब जाके तोरा से हम पूछबो कि उ नागिन छै कि एक आम औरत। जा रहल छियौ। चल चल चल। अरे भाभी, बौआ बौआ कम करू। अरे कोन दुनिया में अहाँ जी रहल छी? हैं, इच्छाधारी नाग, इच्छाधारी नागिन, भूत प्रेत, अरे ई सब चीज नहीं होइ छै, ई सब वहम छै। देखियौ, आइ काल्हि कमाइके ई नया नया तरीका छै। आइ काल्हिके लोकसभ की केलक, भेष बदलि कऽ बाबा जोगी मुनि कथी कथी सब बनि कऽ गाँव घरमे आयल आ एतुका जे महिला सब रहल, गाँव घरके भोला भाला लोकसभ, तकरा पढ़ा कऽ ओकरा कहलक तोरा घरमे ई हो, ऊ हो, प्रेतके वास छौ, एकर छौ, आ ओकरासँ पाइ टानि कऽ लऽ जाइ छै। ओ ई बात है। अरे किछु नहि छै। एकरा खाना देलियै? खाना पीना खा के आराम करै छलखिन हँ। आराम करै छलखिन? हाँ। देखू, दोबारा ई सब कहियो नहि एतै। एकरा सबके खोराक पड़ि गेलै हन। ई बहरूपिया सब छै, ओनाहिते ठगै दुआरे आबि जाइ छै। जाउ, जा कऽ अहाँ आराम करू। बाबा कहली बाबा हमरा दियोर के देखियो ना झुरझुरा है दिनो दिनो नहीं का देह में दम न धुसा है आय, बाबा करके हमरा दियोर के देखा देखियो। पंडित जी कहै छै जलम कुंडली देखाब, ओझा जी कहै छै ओझैती कराब, डॉक्टर साहब कहेला, डॉक्टर साहब कहेला लव लाइट सुधैले बा। संभव हर हर महादेव। बाबा ये कथी कही एकरा लव लाइट सुधैले बा। बाबा ये कथी कही एकरा लव लाइट सुधैले बा। त्रिकाल संभव। हर हर महादेव। कहली बाबा, बाबा करके हमरा दियोर के देख दियो, देख दियो का झुरझुरैनी लागल है। भाई मूर्ख औरत, इसको खोपड़िया के खोल के सो दे, उसमें अगरबत्ती बार के मूंग के दाल पीऊ रे। भागो, भागता है कि नहीं यहाँ से? बाबा ओ है तो कहलिए हम बड़का त्रिपुरारी बाबा जी, हमरा दू गो ने तीन गो आँख है। ए बाबा तो हमरा दियर के खन रक्षा करियो। संभव। हर हर महादेव। इस औरत को समझाओ रे। हाय औरत, मत हमको गुरु के तंग करिए। अरे बाबा छी तब ना कहै छी, बाबा छी तब ना कहै छी। बाबा खन हमरा दियर के देख दियो, देख देबा। अरे कहते हैं रास्ता छोड़ो। बाबा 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 हमरा दियर के कनका देख। आ कलकवा, तुम भागता है कि नहीं यहाँ से? भागता है भौजी मारे के तुम्हें देखी से कान पर आया। लात रे, भागो भागो तुम। कहली बाबा ओकरा तो भगाइए देलिए, मगर कथी कहै छी हमरो कनका दिन से देह में झुरझुरी धैले है, देह में एको रत्ती दमे धुस्सा नहीं बुझाय। कनका हमरा हाथ देख दिया आ कनका हमरा घर में जाकर होम जाप कऽ दियौ। हमरा घर में बुझाइ छै की भऽ गेल है नहीं भऽ गेल है, सब भगवान सहिए नहीं है। कनका देख दियौ बाबा, हमरा देख दिया, कनका देख दिया। मारेंगे सोदा खोपड़िया खोल कर उसमें दाल पी जाऊंगे। क्या समझता है रे बाबा अहाँ हमर खोपड़ी खोलि देबा? खोलो खोलो तुम्हारे खोपड़ी। जमा जमा खोल दू। हमर खोपड़ी नहीं अरे खोलू। तुम हमको जानता नहीं है क्या? हैं? हम अघोरी हैं रे। हाँ ओ तऽ अहें कहलियै ना कि हम अघोरी छी, तब ना हम कहै छी अहाँ बाबा छी। तकर का हमरा देख दिया बाबा, की कहियै लोग सबके देखै छियै बाबा। अरे चला इसको समझाओ रे, करै छै। इसको समझाओ। आओ औरत, मत तंग करो हमको गुरु के। हम कंचा मांस खाते हैं, सोझे तुमको काटेंगे, सोझे बेहोश हो जाओगे, मर जाओगे सबका खा। बाबा हमरा जे काट के अहाँ खा जेबै तऽ हमर घर वाला केना रहतै? हमरा देखले बगैर तऽ ओ मरि जेतै। एना नहि कर बाबा, बाबा आशीर्वाद दियौ, करके हमरा झाड़ फूक दियौ, करके हमरा घर में जाकर होम जाप कऽ दियौ। अरे हम अपने आए हैं नागिन के तलाश में हैं, और तुम हमको बात में उजाड़ रहे हो। हम नागिन के याद पकड़ के जाएंगे। अहाँ ओहि दिना हमरा कहले छलियै कि एतऽ इच्छाधारी नागिन है, ओहि के चलते हम घर अंगना के नीप पोति के सब उत्तर ढूंढलियै, पूजा पाठ केलियै, कतौ बाबा इच्छाधारी नागिन नहीं रहे, नहीं रहे कतौ बाबा इच्छाधारी नागिन। खोपड़िया खोल देंगे तुमको, खोपड़िया खोल देंगे, नहीं तो पाछा छोड़ दो। कहली बाबा हमको मत तंग करो। हाँ, एक तो हम अपने डिस्टर्ब हैं अभी। हाथ से नागिन आई हुई, हाँ चली गई, चली गई बाबा। खैर उसको छोड़ेंगे नहीं, हम छोड़ेंगे नहीं। बाबा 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 अहाँ अपना हाथ से हमरा आशीर्वाद देने जाइयो कि हमरा घर के जितने दुख कलेश रहते से सब चल जाते। हम इच्छाधारी नागिन से हमरा डर लगे बाबा, कहीं घर में आके काट ले तो मर जाब हम। हे, बाबा हमरा आशीर्वाद दियो बाबा, आशीर्वाद बाबा दे दीजिए इसको। लो लो मुट्ठी बांधो, हम जाते हैं, तकर बाद तुम खोलना, तकर बाद खोलना, हम जा रहे हैं। हाँ ठीक है चलो। कि भाई, कि भाई बाबा अपना हाथ से आशीर्वाद दिल के पता नहीं में कोती है, जरूर किछु ने किछु होते। जब बाबा एते महान है तब किछु ने किछु होते। देखै छी, देखै छी। कथी बाबा दे देलकै? बाप रे बा, भगै छी, भगै छी, हमरा लेके चले के हे बाबा, बड़ा अंतरामी है। गेदाय गेदाय, अभी तक हमर देर सुतले है बुझौ त, एको बेर ने उठ के बाहर आयल है। आँय, खानो पीना खा लेते रह सेहो ने, तोरा कतौ से ही नगिनिया के उठा के ली अलै है। कुछ कहले के नहीं, हम कतबो देर के समझाबै छियै यो बौआ ई नागिन के घर से भगा दियौ, लेकिन हमर बात के हमर देर मोजर रह जाइ है आ अखन तक सुतले है। देखै छियै कनी अपना देर के। बौआ गेदा गेदा, हमरा देर के देह पर नागिन बैठल है। दाई गे दाई, अगर हम जे घर में जेबै त ई सांप हमरा डस लेतै। हम अकेला नहीं जेबै, जाइ छै गांव में दू चार गोरा के बुला के लेबै आ कहबै लाठी से मार के भगाबै ले। लाठी लऽ के दौड़े रहियै गे माय गे माय, हमर देह आब नहि जियत। ये दियादनी, ये ले छतरपुर वाली। ए, की भेल की भेल, किया एते घबरायल छी मेंग बुनी के दिन में? ये कते नीक अपना हो साथे रहै छली हा, आ हम एकांत में घर दुआर बना लेली, ओतऽ हम मरलो पड़ल रहब तऽ हमरा कोई देखनार नहीं रहत। ये ये दियादनी, अहाँ के की भेल ई बारिश बुनी के दिन में? कथी भऽ गेल से कहबै तब ने हम जानबै। आँय? हम तऽ अहाँ के कहै छलियै जे दियादनी दुनू दियादनी तै पर रहू, घर द्वार तै बना लू, तऽ अहाँके पैसा कौड़ी भेल, जमीन जथा लेके उनी बना लेली, तब सुखी से रहै छी, तऽ आब कथी भऽ गेल अहाँके? ये दियादनी, ये दियादनी, की कहू, ये कहाँ कतऽ से देर हमर उ मौगी के उठा के ले एलै हँ, आ हम गेट खोल के जे देखलियै तऽ उ मौगी हमरा देर के सीना पर बैठल छलै। है ये उ मौगी ने इच्छाधारी नागिन है। कहली के लाठी लऽ के चलू ना, उ सांप के मारबै। ये सनक तनक गेलियै, इच्छाधारी नागिन के लाठी लेके मारबै, उ तऽ उड़ के काट लेतै, काट लेतै तऽ हम मर जाब। हमरा से नहि होय वाला। हम तऽ कहै छी कोनो तांत्रिक उंत्रिक के जाके देखेब ग। आँय, उ सब फेरा बाबा जे रहै छै, सांप सबके पकड़ै छै, तकरा। हमरा से नहि ये होय। आदमी, ये उ बाबा सफेरा वाला आयल छलै, बिनो बजलकै। उ बाबा कहलकै कि तोरा घर में नागिन हो। हम सब विश्वास नहीं कलिए, हमर जेवर ओकरा टोटिया के भगा देलकै। ये नहीं तो ओही दिन में नागिन के निकाल के बाहर फेंकवा देतिए रे। एते हमर देवरबा कलकै। ये आइ हमर देवरबा के जान आदमी। मुश्किल में फंसल है। ये दियादनी, एक बात कहू? एगो तांत्रिक बाबा के तऽ हमहूँ देखलियै, उ ना सांप जे पकड़ैया तेकरा, मगर कथी कहू, बड़का महान बाबा छै, बड़ा शक्तिशाली। हम बाबा के कहली कि हमरा कुछ दिउ, आ से बाबा की कहलकै, हमरा हाथ में बिच्छू धऽ देलक। माय गे माय, हमरा डर लगैया, हम नहि जाबियै दियादनी। कहली कि अगर अहाँ जानै छियै तऽ चलू ना, देखै छियै, खोजै छियै, कतौ तऽ मिलिए जेतै उ बाबा। उता उता हो गेलिया, ओहि बाबा के कहाँ ठोर ठेकानी, कहाँ रहैत होतै, नहि रहैत होतै। ये आदमी, ये आदमी, की बात के हल्ला केने छी अहाँ सब? ये बक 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 बक। ये बौआ। हाँ। कथी कहू, ए बाबा पुराल दीदी के घर में ना एगो लेडीज आयल है, आ उ कहथिन इच्छाधारी नागिन है। कहथिन गेट खोल के गेलै ना देखे ला। इच्छाधारी नागिन? हाँ। हाँ, त दीपक चाचा नहीं या, ओकरा सीना पर नाग बन के बैठल छलै, काट ली। भौजी, एंट्रा के बात है त बाबा से देखवा दियो ना। अरे बाबा से कतऽ देखा दिए? बाबा रहते तब ना देखा देबै। आई अपना कोई ने नहीं बाबा से हाथ देखबे लिए छै। हाँ। उहे बाबा के हम देखने रोड पर जाए। रोड पर? हाँ। ये बौआ, ये जल्दी चल, चलू जल्दी, चल, ना। चल, चल। गुरुजी नागिन के तलाश में थे तो जाल में तो नहीं फंसा, आगे क्या करिएगा? रे अशुभ प्राणी, तू हर हमेशा अशुभे बात बाजैत रहै छै। हैं? अरे मनुष्य के हर चीज में संघर्ष करबाक चाही, कोशिश करबाक चाही। अरे कोशिश करने वाला के कभी हार नहीं होता है। हैं? आज चींटी के देखो, एक साबर पहाड़ पर चढ़ता है, उतरता है, चढ़ता है, गिरता है, उतर, चढ़ता है, गिरता है, हैं? लेकिन एक बार नहीं एक बार मंजिल पा के रहता है कि नहीं रहता है? ये तो रहता है। तो फिर वैसा ही अपना लोग कोशिश करते रहो, एक नहीं एक दिन अपना आर के जाल में फंसते, जरूर फंसते। ये बाबा यो, ये रुकिया ना यो। ये रुको ना यो। ये बाबा। शंभो हर महादेव। बाबा, ये रुकू ना यो। क्या बात हुआ? बाबा, कहलो कि अहाँ जे जे बात बोलिए सबटा सच बात है। यो हमर देवर के जान खतरा में है। बाबा, जल्दी हमरा घर पर चलू ना तऽ हमर घर विनाश भऽ जायत। शंभो, त्रिकाल त्रिकाल चेला। हाँ हम तोरा गुरुजी। की कहने छलियो, की कहने छलियो? एक नहीं एक दिन उ इच्छाधारी नागिन अपना आर के जाल में फंसती, फंसते, जरूर फंसते। आ फंस गेले ना? फंस गेले गुरुजी। यो बाबा, यो बाबा, यो यो खनका चलिए ना यो। बाबा, अहाँके कल जोड़ै छी, अहाँ चलू हमरा घर पर आ उ नागिन के बीन बजा के निकाल के ल जाओ, अपना पेटारी में बंद क के जहाँ जतऽ लऽ के जाय के ल जाओ, लेकिन उ नागिनिया के घर से निकाल दियौ बाबा। हट! ओहि दिन तू सब हमरा अपमान क कऽ बहुत बड़का बेइज्जती केले हन। हम ने अपमान कली? हम अहाँके कुछो नहीं कहली। हमर देवर अपमान केलक, ओकरा बदला में हम अहाँ से माफी मांगे छी। अरे उ नादान आइ छलै। जब उ नागिन तोरा दियोर के जान लई हो ताई जाके पता चलो। हाँ बाबा, लेकिन देर नहीं करू, जल्दी चलू। चल। बाबा, जल्दी चलू। बाबा, चलो। चल चल, शंभो त्रिकाल। हमर तऽ सोहाग छिनाइए गेलै हमरा पतिके सब मनुष्य मिल कऽ मारि देलखिन हमर सोहाग उजड़ि गेलै आइ सोहाग छीन कऽ आइ हमरा जे छै रन बन हम भटकि रहल छी कोई स्थान नहि हमरा मिलैया अब अहीं कहू तांत्रिक जे हमरा सब जीव के आइ धरती पर जिए के कोई अधिकार नहि छै अधिकार केना नहि छै के कहैया अधिकार नहि छै अरे जेनाहिते मनुष्य के धरती पर जियऽ के अधिकार छै तेनाहिते जीव जन्तु के भी रहनाइ बहुत जरूरी छै और अहाँ फेर आबि गेलहुँ हूँ अहाँ बाजने आयब ए बालक जो जो तू अंदर आय तू हमरा काज में विघ्न नहीं डाल चल जो आय अकाला जो घर हाँ, बउआ चलू फेर एक आइए, एक फेर भगा सेकंड देबै एक बाबा के। सेकंड एक सेकंड एक सेकंड अहाँ इएह नहि समझै छी कि हम अहाँके भगा देब लेकिन आइ नहि भगायब अहाँके आइ नहि भगायब अहाँ की कहै छलियै हन कि अहीँके पता छलै कि ई नागिन छै और हमरा नहि पता छै लेकिन असलियत बात तऽ ई छै कि पहली नजरमे ही हमरा पता लागि चुकल छलै कि ई नागिन छै हँ अहाँके पता चलल तोरा कतऽ पता गेलै? छलो तऽ तू हमरा किया आंगन से भगा देले हम एहि दुआरे भगा देलियै कि जेनाहिते मनुष्यमे प्राण रहै छै मनुष्यमे जान रहै छै तेनाहिते जीव जन्तुमे भी जान होइ छै जब तक ओकरा कोनो ठेस नहि पहुँचेबै तब तक ओ कोनो क्षति नहि पहुँचाबै छै ई नागिन छै लेकिन एकरोमे जान छै एकरोमे प्राण छै भगवान एकरो बनेलकै हन अरे जेनाहिते मनुष्यके रहैके एहि धरती पर अधिकार छै तेनाहिते जीव जन्तुके भी छै हवा पानि आगि हर चीजके महत्व छै हर जीव जन्तुके महत्व छै मनुष्यके कर्तव्य बनै छै कि कोनो जीव जन्तुके रक्षा करी नहि कि ओकरा मारी अरे अरे अगर ई क्षति एकरा पहुंचाबे के रहते तऽ जहिया ई हम मिललियै तहिये ई हमरा डसि लेने रहिते तहिये हमरा ई डसि लेने रहिते जहिया हमर घर में एलै हमर परिवार के सबके अंत कऽ दैते लेकिन नहि इहो भटकैत भटकैत एहि घर तक पहुँचलै हमरा देखलाके बाद एकरा एगो सहारा मिललै आओर सोचलकै कि हमर हमर सबके दुनियामे तऽ हमरा लोक नहि जियऽ दैया तऽ किया ने हम इएह मनुष्यके साथ धऽ ली की हम गलत कहि रहलहुँ हन सही बाजै आओर ई हमर साथ धऽ लेलक ए, बालक सांप के केतबो दूध पिया देबही एक ने एक दिन जाके डसि लेबे कर छै ताहि दुआरे एकरा हम अपना दुनिया में लऽ जेबै ये महाकाल चला हाँ गुरुजी जाओ ना एकरा पेटार में बंद कर ना देंगे आखिर तोरा हम असली रूप में आने दिलियौ ना आय अरे इहा दिन के तो वर्षों से हमरा इंतजार छलै मार दिया जाए कि छोड़ दिया जाए बोल मेरे साथी तेरे साथ क्या किया जाए ए, चला बेटा निकाल जल्दी एकरा बंद कर बंद कर बंद कर नहीं नहीं आय बालक हाँ जो छोड़ देला के पैर पकड़ै छी सुनू दया करियौ एकरा पर में दया करियौ देखियौ एकरा सबके लऽ जाकऽ अहाँ की करैत हेबै की कर सच्ची धर्म से अहाँ कहू अहाँके जे पाइ चाही हम कहब अहाँ एकरा जाकऽ बेचबे करबै ने हम ओते पाइ हम देब ओते पाइ हम देब लेकिन एकरा नहि करियौ हमरा पता यऽ कि अहाँ सब एकरा सबके लऽ जाइ छियै जीव ई साँप सबके पकड़ि कऽ एकरा फैक्ट्रीमे जाकऽ बेच दै छियै हमरा पता यऽ कि अहाँ सब देश विदेश सबमे भेज भेज दै छियै एतऽ तक कि मनुष्य एते खराब भऽ गेलै हन इंसान एते बेकार भऽ गेलै हन कि आब एकरो सबके खाय लगलै हन साँप सबके मारि मारि कऽ खाइ छै कहलहुँ हे एकरा एकर कोन कसूर छै जने हे बालक अगर एकरा छोड़ के हम चल जेबौ तऽ तोरा सबके जान नहीं छोड़तौ जान नहीं छोड़तौ देखियो जीव के रक्षा करबाक चाही अहाँ अहाँ इंसान के सिखैयो कि ओ जीव जंतु के रक्षा करे एना करऽ लगबै तऽ की सीख मिलतै एहि समाज के एहि समाज के एक सीख दऽ कऽ जइयो अहाँ तांत्रिक नहीं लियो लियो छोड़ दियो बाबा के पकड़ू आप पकड़ू कहाँ गेलै चल गेलै सब कहाँ गेलै सब चल गेलै नागिन चल गेलै सब नागिन कहाँ गेलै नागिन कहाँ गेलै नागिन कहाँ गेलै नागिन नागिन अरे फेर हमरा हाथ से नागिन निकल गेल फेर हाथ से नागिन निकल गेल नहीं एकरा फेंकू आ झोरा झपटा के अहाँ सब फेंकू अहाँ सब धर्म के बदनाम नहीं करियो धर्म के बदनाम अहाँ सब नहीं करियो एकरा पकड़ू अहाँ सब कमाओ खटाओ कमा खटा कऽ अपन परिवार के भरण पोषण करू और एना जाकऽ जीव जन्तुके पकड़ि कऽ अहाँ सब लऽ जाइ छी और बेच कऽ ओकर कमाइसँ खाइ छी। नीक लगैया केकरो मारि कऽ केकरो कष्ट पहुँचा कऽ और सुख सुख भोग केनाइ, ई कोन सा जे छै से जीवन भेलै? अरे जीवन एहन जीवू जाहिमे आनन्द रहै। आइ केकरो दुख दऽ कऽ आइ समझियौ ई साँप सब जीव जन्तु सब ई सब भगवान के देल एहि पृथ्वी पर में ई छै। जेनाहिते मनुष्य तेनाहिते इहो सब छै। और अहाँ सब चाहै छी एकरा सबके खत्म कऽ दिए, विनाश कऽ दिए। ओनाहिते लोग पेड़ के काटने जा रहले हन, जैसा कि कते ऑक्सीजन के कमी भऽ रहल छै। जीव जन्तु के सबटा उपटेने जा रहले हन। कते जीव जन्तु छलै, आब एको गो छै? जते पंछी सब छलै सब पंछी सब चलि गेलै हन। अहाँ सपेरा छी, अहाँके साँप पकड़ो अबैया तऽ अहाँ तऽ ओकर रक्षा कऽ सकै छी ने। अगर देखियौ अगर कोइ इंसान अगर ओकरा मारै छै तऽ अहाँ ओकरा रक्षा करियौ, नहि कि ओकर बिजनेस अहाँ बना कऽ जीबियौ। बिजनेस केनाइ छोड़ू और ई जीव जन्तुके अहाँ रक्षा करनाइ सीखू और लोक सबके भी सिखैयौ। सही बात अहाँ कहलियै बौआ, आइ जाके हमर अहाँ आँखि खोलि देलहुँ। हम सहीमे साँप सबके पकड़ि पकड़िके लऽ जाके मारिके ओकरा एहि शहरसँ दोसर शहर टपा दै छलियै, बेच दै छलियै। लेकिन एना नहि करैके चाही। हम तऽ सीख गेबे केलहुँ, लेकिन दर्शको बन्धुके सिखा दै छी। दर्शक बन्धु, अहूँ सबके कहै छी एहन काज कखनो नहि करब। अरे कोइ भी अहाँके अड़ोस पड़ोसमे साँपके जीव जन्तु सबके मारै पीटैए तऽ अहाँ ओकरा रक्षा करू, बल्कि ओकरा मारियौ नहि। देखियौ जेनाहिते मनुष्यके जियैके अधिकार छै एहि दुनिआँमे, तेनाहिते हर जीव जन्तुके जियैके अधिकार रहै छै। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम करै छलहुँ।